आ जनकपुर धाम के जे अहाँ कहम तऽ बेस्ट डिस्टिनेशन ऑफ अहाँके शॉपिंग पैलेस के अहाँके नाम छै जे सानवी कलेक्शन से अभी अहाँ जानल जा रहल। तऽ रक्षाबंधन के समय अहाँके ठीक बहन के पास में छी आ बहन अपने अनुसार से उपहार स्वरूप में बहुत ऐसा उपहार के लेल जे पसल जे देख रहल छी से उपहार के ही पसल है, जे अहाँ कोई भी आदमी अपन बहन के लेल जे रक्षाबंधन के लेल तैयारी कर रहल है तो अहाँके खरीदारी कर सकैया। तऽ हम बहन से बात करब। हाँ। केना? नमस्ते सब गोटा के, सब गोटा के welcome छै सानवी कलेक्शन में। तऽ आब रक्षाबंधन आबऽ वाला छै, ओकर बाद दसैँ, दिवाली, छठि, तऽ हम इहे कहऽ चाहब कि सानवी कलेक्शन में एक बेर सब गोटा आयब, ठीक है? जरूरी नहीं कि शॉपिंगे करे ला आयब, एक बेर घूमऽ आउ, देख के जाओ, लाइक हर जगह घूमनाइ जरूरी छै। हम चाहे छी अपन जनकपुर वासी या बाहर के कतौ से भी दै छी तऽ एक बेर सानवी कलेक्शन में जरूर विजिट करू, देखू कपड़ा के कलेक्शन सब केहन छै, कनिका हमरो सजेस्ट करू, अच्छा खराब जे होय अपन अपन आइडिया। अच्छा, एगो और बात, ये अगर देख रहल छी तऽ हो सकैया इनका फसल के बारे में कुछ क्वेरी हो तऽ कमेंट बॉक्स में जरूर करब। दूसरा, हाँ। सानवी के सबसे अच्छा चीज कौन चीज लागैया से भी कमेंट करब। दूसरा तीसर में अगर सानवी के हम बहन है, रक्षाबंधन में अगर हम गिफ्ट देब तऽ कौन चीज देब, ओ अनुसार से अहाँ कमेंट जरूर करब। हाँ, अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं केले छी तऽ सब्सक्राइब कर दू, कोन बड़का बात, 1 सेकेंड लई करऽ में। तभी वीडियो के भी शेयर कर दू। धन्यवाद। सानवी बहन के पसंद में अभी आयल छै तऽ ठीक है, पल भर के लेल फेर हमसब नेक्स्ट वीडियो में आयब, तब तक वीडियो देख के लेल बहुत बहुत धन्यवाद।